Welcome back to my YouTube channel Nishagan. निशागन अहाँ सबके स्वागत अछि। तऽ बियाह पंचमीके बहुत बहुत शुभकामना अछि। तऽ एहि बियाह पंचमीके अवसरमे हमर ई भतीजबाके अन्नप्राशन छलाह या तऽ कैला कि अहाँके एखन 10 गते 6 महीना कम्प्लीट भऽ जेतै। तऽ पण्डीजीसँ देखाबऽ गेलखिन तऽ पण्डीजी कहलखिन जे 6 महीना पुगऽसँ पहिनहि अन्नप्राशन करऽके लागी, जे बियाह पंचमी 9 गते छै तऽ नीक दिन छै, ओहि दिन करऽ लागी। तऽ एकर 9 8 गते गेल पूछल, हमर पप्पा गेल छलखिन तऽ 9 गते एकर अन्नप्राशन करैके लागी रहै। तऽ एक दिनके टाइम मात्र छलै, तऽ हमहूँ जनकपुरसँ नहि जा सकली। तऽ लेकिन हमर बहिन हरेक वीडियो एकर शूट कऽ के रखने छलै, जे ई एकटा निशानी एगो यादगार सेहो भऽ जाइ छै ताहिके लागि। तऽ एकर हरेक मतलब 6 मंथ तकके जे एकर छलै से छोटका छोटका हरेक मंथके क्लिप सब से आ ई एकर हॉस्पिटलसँ आबऽके दिन एकर जन्म भऽ के भाभी सङ्गे हॉस्पिटलसँ जे आयल छलै से वीडियो छै। तऽ ई सब My baby first month complete. तेरी आंखों में दुनिया के सब तारे शामिल हैं, तू तो टुकड़ा नहीं है दिल का तू। My baby second month complete, mashallah. जब आई वो इस जहां में खुशबू। My baby 3 month complete. तेरे लिए है खुशियों का मेला, सारा संसार दूं, जीवन भी वार दूं, जितना कहे तू। My baby 4 months complete. तेरी आंखों में बसता है मेरा जहां, कभी सुन तो जरा। My baby 5 months completed. Masha Allah. अपना कोई जैसा भी हो अपना है वो, दूजा नहीं। यही वो मिलन है जो सचमुच है दिल का करार, क्या कहना। खिले खिले चेहरों से घर है मेरा, गुल गुलजार, क्या कहना। ऐ दिल लाया है बहार, अपनों का प्यार, क्या कहना। मिले हम छलक उठा खुशी का खुमार, क्या कहना। तऽ देखे देखे तऽ ओकर 6 महीना कम्प्लीट भऽ गेल। तऽ ई अहाँके छी पहिने ही के 6 महीना पुगऽसँ पहिने ही के केक कटल वीडियो। तऽ देख सकै छी एखन हमर मझिली बहिन सेहो आयल यऽ। तऽ ओकर सासुर विराटे नगरमे छै, लगेमे, बेसी दूर नहि छै। तऽ ओ ओकरा मम्मी कोनो चीजमे कहलक तऽ चलि आयल, हमर तऽ दूर छै। तऽ देखू ई छी अन्नप्राशन दिनके पूरा ब्लॉग। याद आबि जाइए। I miss you दीदी। ई पप्पा तऽ ई सब देखै छियै, ई फुला बाटी चम्मच ई मम्मीए राखने छला। ओकर मामा गाम भाभी के नहिरा इंडिया या, तऽ जल्दी में होबऽ के कारण भाभी के नहिरो से कोई नहीं आबऽ सकल। तऽ ताहि दुआरे मम्मी फुला बाटी सब निकालने या चम्मच। देखू मम्मी तैयारी भऽ गेल तऽ छै। मम्मी रेडी भऽ चुकल छै। कतऽ जेबी? मंदिर पोता के लऽ के। मम्मी देखै छी तैयारी भऽ गेल छै। मानू मानू कब निहारत आपकी ओर किया कतऽ जेबै ये भाभी आइ? कथी करऽ जेबै? मानू, अरे बबले, अरे बबले, आइ खीर खेबी ने? खीर। तऽ देख सकै छियै, सब तैयार भऽ कऽ। तऽ पहिने दिनमे कहने छलै जे मन्दिरमे प्रसादी चढ़ा कऽ, तऽ पहिने मन्दिरमे ओकरा कनि आइ खीर चटा मानस के देत मेकअप हो भगवानके। रहा तऽ है। रातिमे मानू, मतलब फुआ के मिस पप्पा करै छी? सब बड़की फुआ के फुर्सत नहि होबऽके कारण तऽ पप्पा बड़की मन्दिर फुआ नहि जा रहै छै तऽ लऽ सकलक। के जेतै ने मन्दिर। तऽ रातिमे बड़की फुआ, सेहो मझली तैयारी फुआ। केने यऽ अपने मतलब फैमिलिएमे। तऽ एखन ईसब मन्दिर जा रहल यऽ। तऽ जाइसँ पहिने हमरासँ वीडियो कॉल कयने छलाह। तऽ हमर बहिन देखै छै, वीडियो कॉल नीक जकाँ नहि होबऽके कारण स्क्रीन शॉट तऽ नीक जकाँ बातो नहि मतलब वीडियो लेबऽ सकली। तऽ हमरासँ वीडियो कॉलमे देखाबै छलै, बाबू तैयार भऽ गेल छलै मन्दिर जाइ लए, रेडी सब आदमी भऽ गेल छलै। तऽ पहिने भोरमे मन्दिर जाइ छलै। मन्दिरसँ अयलाके बाद साँझमे हमर बहिन मझिली जे यऽ विराटनगरमे, तऽ ओहो आयत। देख सकै छी, हमर बेटू, हम तैयारी भऽ गेल छी। कतऽ जाइ छी बच्चा? मन्दिर। मन्दिर जाइ छलै। मानू कही, I miss you फुआ, I miss you. कही, शिवांशु भैया, प्रियांशु भैया, गोले भैया, कौआ भैया। तऽ ई सब मंदिर पहुँच गेल। तऽ ई काली माता के मंदिर छी मम्मी घर में खिलाते। विराटनगरके। तऽ देख सकै छियै, मम्मी तऽ नहि जा सकैए भीतरी बेसी सीढ़ी चढ़ऽके दुआरे। तऽ भाभी आओर हमर बहिन गेल। बहिन हमर जा रहल यऽ प्रसादी पहिने चढ़ाबऽ, पंडीजीके देबऽ। तऽ देख सकै छियै, प्रसादी चढ़ा कऽ हमर बहिन चलि आयल यऽ। वीडियो नहि बनाबऽ सकलक कि कियाकि हमरा तऽ ओकरे प्रसादियो चढ़ा ओकरा आओर कैमरा सेहो पकड़ऽके छलै। तऽ देख सकै छियै, ओकरा पहिने खीर भगवानके पंडीजी से कऽ कऽ तऽ लाबऽला खुआवला के आगे नहि करि रहल यऽ। तऽ मम्मी छलै बाहरमे बैसल, ओकरा बैसऽमे दिक्कत होइ छै। तऽ भाभी आ ईशा मात्र हमर बहिन गेल छलै। तऽ देख सकै छी, ओकरा हल्का सा मन्दिरमे चटा देलाके बाद पानि पिया रहल यऽ। आ तब फाइनली ई सब घर पहुँच गेल। तऽ मम्मी खुआ रहल यऽ घरमे, कियाकि मन्दिरमे मम्मी नहि खुआबऽ सकलक, तऽ मम्मी घरोमे खुआबैए। हाँ, ऐसे तो भोजन बनते, आश्रम में नहीं बने रहे, ऐसे एक पुआ थोड़े ही चला। तऽ हमर मेजली बहिन सेहो चलि एलियै। तऽ ओहो मन्दिरसँ अयलाके बाद कनि ओहो चटा देलक। तऽ ई अखन मतलब दिनके छी, रातिमे सेहो तैयारी केलियै। तऽ रातिके देख सकै छियै, हमर बहिन की सब बहुत रङ्गके 25 रङ्गके चीज ओ रखने छलै। देख सकै छियै, स्वास्तिक बना कऽ। तऽ एक दिनमे जे भेल, ओ जतेक डेकोरेट करऽ सकलक तऽ ओ अपन करि रहल। असगरे मिलके मतलब दुनू बहिन मिलके कयलक। तऽ देख सकै छियै, पाहुन छथिन आयल आओर मझिली बहिन यऽ। तऽ जेहे ओकरासँ भेल। तऽ देख सकै छियै, स्वास्तिक बनेने यऽ। तऽ बहुत रङ्गके चीज सब राखने, 25 रङ्गके, 25टा जमा आइटम रखने छलै। तऽ आब भाभी बौआ लऽ कऽ बैस गेल। देख सकै छियै, बीचमे हम अखन वीडियो कॉल भी कयने छली मम्मीके मोबाइलमे। तऽ मम्मीके मोबाइलमे हम गपो करि रहल छी, कियाकि हम कहै छलियै जे वीडियो कॉलमे हमरा देखा बाबूके खुआबऽके। तऽ ताहि दुआरे मम्मी हमरा कहै छलै, की भऽ गेलै, तू एबही तऽ फेर तोरा हम। हमर बौआ सब कानै छलै जे हमहूँ जेबै मानसके खुएबै। ताहि दुआरे मम्मी कहै, तू एबही तऽ जइहा तऽ फेर पार्टी होतै। ई तऽ शॉर्टकट भऽ रहल छै, कियाकि दिन नीक छलै बियाह पंचमीके, ताहि दुआरे हम कहलियै। आज तिमलाई अन्न खुवाउने यो हो शुभ दिन। बियाह पंचमीके दिन नीक छलै, तऽ हम कहलियै पहिने खुआ दै, हमसब तऽ बादमे खुआ देब। नीक दिनमे पहिल बेर खान अन्न नीक दिनमे खुआबऽके चाही। आओर जब पंडीजी कहि देलखिन जे 6 मंथ हुअसँ पहिने ही खुआबऽ लागी, तऽ केला नहि? तऽ हमसब कहलियै ताहि दुआरे कऽ देबऽ लागी। ओहिनो हम जाहीवला छी अहाँके। 2-4 दिन के बाद। तऽ पहिल बेर आब पप्पा खुआ रहल यऽ। देख सकै छी। पापा देखू इम्हर। हमहूँ बहुत मिस करै छलियै ई पलके। I miss you मानू। हमर हरेक ब्लॉग पप्पा सब सब देखैया। देख सकै छी। खुशी फोटो नहीं खिंचाए। कथी सब खुएबो? खुआ खिलाओ ना, खुआ। कथी सब खुएबो? खुआ खिलाओ ना पहले, खुआ। कनी कनी मुंह जुटा दियो। मानू ए रे खीर कौन रे मानू रे फोन काट दे छियो तो मम्मी पर हम लगा। हम वीडियो कॉल में गपो करै छलियै। हम कहै छलियै भाभियो के टीका लगा दियौ पप्पा। हाँ टीका लगा दिया पापा। नहीं बल छे रे रुक ना रे मानू। बाप रे बाप, ये बाबा नहीं हुआ है, बाबा नहीं। भेलै ना और कुछ खुएबा? टीका लगा दिए। कथी? कनियो टीका लगा दिए। अब ये कहूँ सब चीज एने आनि के तोरो दे। बाकी मत। मानू तब पप्पा खुआ लेने छलै तऽ आब मम्मी जा रहल यऽ खुआबऽ के लगे। कू भाभी देखो इमर। खुएबे नहि करै छै मम्मी। मुँह नहि खुआबै छै, मुँह एहन दै। ले ने। देखो नहीं ये मम्मी देखी इमर। दिया पैसा दिया दादी, ये दादी। ये पोता खाओ। ले दे। ले तब या मम्मी मम्मी खिला लेलाके बाद देख सकै छी पैसा पकड़ के सबसे पहिले पैसे ही खाइ लगैया। तब मम्मी खिलालाके बाद भैया, तब भैया देखी भैया। खुआबैया। तऽ बीचमे कानऽ लागल छलै बहुते, तऽ भाभी ओकरा दूध पिया के सुता जकाँ कऽ देलक। तऽ दूध पियै नहि छलै, दूध पियै छलै बहुते, काने जकाँ करै छलै, कान लागलै ताहि दुआरे। ले अब हमरो खींच देबै फोटो। देख सकै छी। तकर बाद हमरा भैया भाभी टीका संग लगा फोटो देलक। खींचतै। भेल एक बेर नहि कानत आ नहि मने चंगला जेना छै ओना नहि। हाँ हुआ देबै ना अभी एहिमे से उ जे खेतै ओकरा देबै। भऽ गेल। आब खुशी जो देखो ये भाभी। ऐसे बेरा बेरी सब एवं छोटकी बहिन बजा बजा कऽ आब हम मेझली बहिन जा रहल यऽ खुआबऽ लागी। तऽ काने ही बौआ बहुते लागल। मानू कू आउ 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 ये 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 आउ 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 ले। हो घिचेतौ एना करके ना। ओकर ओकर नीचामे छै पैसा सब। हमरो दे। मानू अपा पुआ दे पुआ खीर लेके चलो। कमी के टका दे खाली। बेटा ए, मानू कहू खुआ दही मानू का। अरे ए मनु ए यो खुए थे अच्छा हे तू कोना ना रे। तऽ लास्ट हमर बहिनके बेटा जे छै प्रतीक से खुआबऽ गेल। अभी हमला तऽ ओकरा तऽ सबसँ पहिने ध्यान लागल छलै जे ई चॉकलेट डेयरी मिल्क सब जे राखल छै से हम छोड़ दे लेब। मोनू, देख ले बेटा काने तऽ छै। अहाँ सबके हमर वीडियो पसन्द अबैया, देख सकै छियै अन्नप्राशनके बाबूके, तऽ अहाँ सब सब आशीर्वाद देब आओर ओकरा नीक कमेंट कऽ देबै। तऽ अहाँ बेटा सबके अभी वीडियो नहीं पसन्द करना। आबै लाइक करू, सब्सक्राइब करू, शेयर करू। आइके लागि धन्यवाद।